कतऽ तक अहाँ दावा कऽ सकै छियै जे बचौल जी के हरा कऽ अहाँ एकटा नया गाँव बनेबै, नया विधानसभा क्षेत्र के स्थापना करबै? सरकारी इंस्टीट्यूट या सरकारी संस्था एकोटा बिस्फी में नहीं खुलि सकलै और कहीं व्यवस्था में परिवर्तन नहीं भेलै। वो शिक्षा के क्षेत्र हो, स्वास्थ्य के हो, रोजगार के हो या भ्रष्टाचार के हो। लेकिन और जब एक मिनट सर, हम एतऽ रोकऽ चाहब और ई विधानसभा अंतर्गत के बात नहीं छै, प्रत्येक कैंडिडेट के ई बात छै। जे केओ कैंडिडेट बनै छथिन, ओ सबसँ पहिने अपने विकास करै छथिन। अखन तक इतिहास इएह छै। सर, अहाँ कोन कोन मुद्दा के लऽ कऽ एहि बेर चुनाव लड़ऽ चाहै छी और अहाँ वादा करबै जे ओहि मुद्दा पर अगर लड़ी, ओहिके सफल कऽ सकी? कोन कोन मुद्दा एहन छै? हमरा सबके जे पार्टी के मुद्दा छै जे प्रशांत नहीं, पार्टी के नहीं, हम अहाँके मुद्दा पूछि रहल छी। पार्टी तऽ छै, पार्टी कहै छथिन बिहार से पलायन रोकबै, तऽ अहाँ तऽ बिहार के नहि रोकबै, अहाँ तऽ अपना गाँव के पलायन रोकबै ने। नहीं कुछ भऽ सकलै। बिस्फी के जौं के तौं रहि गेलै, पर्यटक स्थल नहीं भऽ सकलै। विद्यापति जी के जे जन्मस्थली छै, वो जौं के तौं छै और बिस्फी प्रखंड के से विकास नहीं भऽ सकलै। लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। जी हाँ, अखन हमरा साथ जे बैसल छथि, अहाँके एकटा एहन जन सुराज के भावी प्रत्याशी, जे क्षेत्र से ई लड़े के लेल जा रहल छथि, से अपना आप में हिनकर मतलब एकटा कहि सकै छी दृढ़ता एकटा अलग छै। बिस्फी विधानसभा से ई चुनाव लड़थिन और जन सुराज के चुनाव लड़थिन। तऽ अखन जन सुराज में किसान के अध्यक्ष सेहो छथिन और जिला किसान जिला किसान के अध्यक्ष छथिन और हिनकर अहाँके दृढ़ता पर किछु बात हेतै, हिनका से किछु बात हेतै। सबसे पहिने विशेष स्वागत अछि, अपन छोट छिन परिचय दऽ देबै। धन्यवाद। हमर नाम नागेंद्र प्रसाद यादव और बिस्फी विधानसभा 35 से हम भावी प्रत्याशी छी और घर हमर रथोस पंचायत लोहरा और हम अखन वर्तमान में जन स्वराज में जिला किसान अध्यक्ष के पद पर छी। सर, एकटा बात आबै छै, जहन जन सुराज के चर्चा चललै तऽ बिहार में जन सुराज बहुत कम समय में एकटा अलग पताका लहरा रहल अछि। जे हम नहि कहि रहल छी, जे दृष्टिगोचर छै, सब जानै छथिन जे पहिले आइसँ 4-5 साल पहिले किछु नहि छलैया, पतो नहि छलैया। जहन एलै तऽ अहाँके केओ बुझलखिन जे ई आखिर छै की। फेर धीरे धीरे पिछला साल पता चललै जे ई एक राजनीतिक मंच छै। एतऽसँ अहाँके ई राजनीतिक संगठन, जतऽसँ विधानसभा के चुनाव हेतै, आबै वाला समय मे लोकसभा के चुनाव भऽ सकै छै। आ बात आबै छै जे केना एहिके अहाँ पूरा करबै, केना बिहार मे बदलाव एतै? जे सवाल के अपने कहलिए, बहुत बढ़िया बात छै जे जन स्वराज के कोई जनित नहीं रहे, लेकिन प्रशांत जी अनभिज्ञ लोग नहीं रहे। प्रशांत जी के कएटा राज्य में ओ सेवा देने छथिन और परिवर्तन केने छथिन। ताहिसँ प्रायः पूरा हिंदुस्तान, विदेशसँ तऽ आबि कऽ हिंदुस्तान में काज केला, पूरा हिंदुस्तान के लोग प्रशांत जी के चलने छलनि। लेकिन जे बिहार के बदहाली ओ देखलखिन, ताहि पर ओ विशेष रूपसँ अपन थिंकिंग केला, मतलब चिंतन केला जे कि हम तऽ सब बहुत राज्य में परिस्थिति के बदललिए, सत्ता बदललिए, लेकिन हम बिहार के बेटा और हमरा बिहार में एहि ढंग के बदहाली छै, एहि ढंग के स्थिति छै, ओ परिवर्तन केना हेतै? तऽ ओ एकटा सोच बना कऽ ओ जन स्वराज के नाम पर कि जनता के राज केना हेतै। नेता के तऽ बहुत राज हमहूँ कऽ देलियै, बहुत देखलियै, लेकिन बिहार में हम बिहार के बेटा के नाते जे हमर कर्ज है और बिहार एतेक बदहाल है, तैं हम जनता के राज देखऽ चाहै छी। जे गांधियो जी के सपना रहे कि ग्राम स्वराज केना हेतै, लेकिन नहि धरातल पर उतरि सकलै। एहि लेल नहि उतरलै जे कि ओहि रूपसँ सरकार बदलैत गेलै, लेकिन व्यवस्था परिवर्तन नहि भेलै। तऽ प्रशांत जी के मुख्य उद्देश्य है कि सत्ता के साथ साथ ई व्यवस्था बिहार में केना बदलाव हेतै और ताहि पर ओ 3 साल से पैदल घरे घरे, गाँवे गाँवे जाकऽ लोकके ई संदेश दऽ रहल छथिन कि जे ई व्यवस्था कुव्यवस्था छै बिहार में, तकरा हम बदलि कऽ एक नया व्यवस्था लेबै, नया मोड़ लेबै। और जे हमरा सबके सपना रहै, जे पूर्व में जतऽ से हमसब राजनीति शुरू केने रहियै, ताहिमे कि साम्यवाद केना हेतै, साम्राज्यवाद चलै, सम जे समाजवाद के नेता बात केलकै, ओ नेता की केलकै बिहार के लेल? जे समाजवाद के नाम पर ई बिहार के बदहाल बनाबऽ के काम केलकै, लूटऽ के काम केलकै। तऽ ताहिसँ हुनकर जे एकटा सोच और विचार भेलै जे साम्यवादी, जे गांधी और अम्बेडकर के विचार के, जे गांधी के विचार और अम्बेडकर के संविधान के पूर्ण रूप से जब लागू होते, तखन ई बिहार में परिस्थिति बदलते। और ओ ओहि पर एजेंडा पर काम केला, जाहिमे हमहूँ सब सहयोगी और ओहि विचार से हमहूँ सब एलहुँ कि नहीं, बिहार में बदलाव हुआ के चाही और नया बिहार बनक चाही, नया बिहार में विकल्प अयबाक चाही। सर, सुमित्रा नंदन जी के, सुमित्रा नंदन पंत जी के एकटा लिखल छै, लेख छै, ओ छै अहाँके "भारत माता ग्रामवासी", यानी कि भारत माता गाँव में रहती है, स्पष्ट लिखल छै। तऽ आब बात ऊपर के नेता सबके देख कऽ निचुलका तऽ वोट दऽ दै छै, लेकिन जहन निचुलका नेता के बात होइ छै, स्थानीय नेता के बात होइ छै, तऽ ओहि लेवल के नहि रहै छै। अहाँ जे क्षेत्र से लड़ऽ जा रहल छियै, बिस्फी विधानसभा से, बिस्फी विधानसभा के एखन वर्तमान में बचौल जी विधायक छै और अहाँ हुनका अगेंस्ट में लड़बै और कतऽ तक अहाँ दावा कऽ सकै छियै जे बचौल जी के हरा कऽ अहाँ एकटा नया गाँव बनेबै, नया विधानसभा क्षेत्र के स्थापना करबै? तो जिनकर अहाँ बात कऽ रहल छी, हमरा सबके तऽ ओ एकटा जे परिस्थिति और धार्मिक उन्माद फैला कऽ जे भाजपा इस सत्ता में आबक काम काम केलकै, ओ विकास के नाम पर नहि एलै। झूठ के वादा कऽ कऽ और धार्मिक उन्माद फैला कऽ ओ सत्ता में आबऽ के काज केलकै, लेकिन धरातल पर जे विकास हुअ के चाही से विकास एहि विश्व में अखन तक नहि भऽ सकलै। नहि कोनो सरकारी अखन तक संस्था या कोनो इंस्टीट्यूट सरकार में रहितो, जे मोदियो जी के 10 साल भऽ गेलै, इनको 10 साल भऽ गेलै, लेकिन सरकारी इंस्टीट्यूट या सरकारी संस्था एकोटा विश्व में नहि खुलि सकलै और कहीं व्यवस्था में परिवर्तन नहीं भेलै। वो शिक्षा के क्षेत्र हो, स्वास्थ्य के हो, रोजगार के हो या भ्रष्टाचार के हो। लेकिन बिहार में जहन टॉप 10 या टॉप 1, मतलब 5टा विधायक में अगर चुनल जाए तो में बचौल जी के किछु ज्यादा चर्चा रहै छै, से केना भऽ गेलै? कियाकि बचौल जी तऽ अहाँके बार बार ट्रेंडिंग में रहै छथिन, कि से मतलब हुनकर बयान सब देखै छियै, ताहि पर की कहबै अहाँ? देखियौ, बड़बोले विधायक छै तऽ बोल से तऽ कहीं अहाँ बाजि सकै छी, लेकिन धरातल पर कहीं किछु नहि छै। धरातल पर ओ चीज नहि छै जे मानि लिअ कि हाउस में अगर जे छै या पार्टी में जे छै या और समीकरण में जे कहियौ से छै, लेकिन जे धरातल छै, जे मुख्य जनता के छै, व्यवस्था छै या जे काज छै, ओहिमे कोनो परिवर्तन ई विश्व में नहि भऽ सकलै। सर, अहाँ कोन कोन मुद्दा के लऽ कऽ एहि बेर चुनाव लड़ऽ चाहै छी और अहाँ वादा करबै जे ओहि मुद्दा पर अगर लड़ी ओहिके सफल कऽ सकी? कोन कोन मुद्दा एहन छै? हमरा सबके जे पार्टी के मुद्दा छै जे प्रशांत नहि नहि, पार्टी के नहि, हम अहाँके मुद्दा पूछि रहल छी। पार्टी तऽ छै, पार्टी कहै छथिन बिहार से पलायन रोकबै, तऽ अहाँ तऽ बिहार के नहि रोकबै, अहाँ तऽ अपना गाँव के पलायन रोकबै ने। जी। तऽ हम बिहार के पलायन, बिहार हुनकर मुद्दा नहि, हम अहाँके मुद्दा पूछि रहल छी जे कोन कोन काज हेबाक चाही छलै बिस्फी विधानसभा मे, नहि भेलै, जे कि अहाँ करऽ चाहै छी, हम ताहि के पूछि रहल छी। बिस्फी में मुख्यतः सबसँ पिछड़ल एरिया मानै छै और हमरा सब एकरा मानै छियै कि हमरा सब पूर्वे से कहै छियै कि ई बाढ़ि के नैहर बिस्फी छै। कहियो बाढ़ि के नैहर छै। जी, कहियो सुखाड़ और कहियो बाढ़ि, ताहिसँ वहाँ के जनता त्रस्त है। ताहि पर कोनो नहि सरकार काज केलकै, नहि विधायक काम केलकै। जकरा कि हमरा सबके दो दो नदी के बीच में तीन तीन नदी बहि रहल छै, ओकरा कम से कम ओकर बाउंड्री हुअ के चाही, यानी घेरा छड़की हुअ के चाही, ओ सब नहि भेलै। बाढ़ि के कोनो निदान नहि भऽ सकलै। मतलब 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 नदी के बाउंड्री हेबाक चाही। मतलब छड़की हुअ के चाही ने, जे बाढ़ि के निदान के लेल ओकर व्यवस्था हुअ के चाही, नहि बाढ़ि के निदान तट बनबाक चाही। जी जी जी, ओ नहि भऽ सकलै और नहि सुखाड़ के निदान भऽ सकलै। बाढ़ि और सुखाड़ से त्रस्त वहाँ के जनता छै, लेकिन ओकर निदान नहि भेलै। संगे संगे बिस्फी में शिक्षा, मुख्य रूप से शिक्षा कोनो एहन नहि छै जहाँ शिक्षाके कोनो व्यवस्था छै। स्वास्थ्यमे भ्रष्टाचार छै, स्वास्थ्य नहि। अहाँ अगर बीमार भऽ जाइ छी तऽ अहाँके दरभंगा आ दरभंगाके अथी पटना जाय पड़त। बिस्फीमे एकर कोनो एहन व्यवस्था नहि छै जेकि बिस्फीके जनता कि वहाँ बढ़िआँसँ इलाज भऽ सकै। नहि इलाजके व्यवस्था छै, नहि शिक्षाके व्यवस्था छै आ रोजगार तऽ खैर दोसर बात छै, ओ तऽ क्षेत्रीय बात तऽ छै। एकटा खंगरैठा जगह छै जे मिडिलमे पड़ै छै, वहाँ हमरा सबके जन्मसँ पहिले एकटा विद्यालय बनल रहै जे ओहि विधानसभा में सबसँ पहिला हाई स्कूल बनलै। यादव जी बनेने छथिन, जे हमर गुरुजी के पिताजी छथिन। जी, ओ बनलै। ओहि समय में छात्रावास रहै, पढ़ाई के बढ़िया व्यवस्था रहै, लेकिन अखन जे दुर्गति छै जे नहि छात्रावास छै। अच्छा सर, ओहि विद्यालय के इतिहास किछु अहाँके पता यऽ? जेना इतिहास की, इतिहास तऽ छै। बनेनहार के छै? बनेहार तऽ अहाँके उचित बाबू रहथि। उचित नारायण यादव। नारायण यादव जी रहथि, बुझलियै ने? तकर बाद और वहाँ के कुछ मुख्य लोग। एकटा मानि लिअ उएह विद्यालय से पूरा बिस्फी विधानसभा के बच्चा पढ़ै छलखिन। जी, ओहि समय में, जाहि समय में ओ विद्यालय बनलै, जाहि समय में एकटा एहि विधानसभा में एके वएह विद्यालय रहै जे हाई स्कूल रहै, और नहि तऽ मधुबनी में। आब सोचै के बात छै जे एकटा विधानसभा में एकेटा विद्यालय छलै, अखन कएटा छै? अखन तऽ दूटा, बिस्फी भऽ गेल, खंगरैठा भऽ गेल, दूटा छै बिस्फी में, खास कऽ दो हाई स्कूल। विधानसभा में दुएटा अपग्रेड भऽ गेलै, आब तऽ अपग्रेड में तऽ कएटा चलि एलै, प्लस टू कऽ देल गेलै, तऽ प्लस टू में तऽ आब तऽ कएटा चलि एलै, लेकिन मुख्य रूप से जे हाई स्कूल मानल जाय तऽ दूटा, एकटा बिस्फी और एकटा खंगरैठा। तऽ बिस्फी तऽ नया हाल में बनलै, बाद में बनलै, लेकिन जे खंगरैठा जे क्षेत्र के विकास के बात अपने कहै छियै, तऽ एहि क्षेत्र के विकास तऽ हुअक चाही। आरजेडी के विधायक जो सरकार में रहला 10 साल, भाजपा के सरकार में हमर जे विधायक छथि जे धर्म के नाम पर धर्म के उन्माद पर आबि गेला, उनको विकास करक चाही। एकोटा संस्कारी सरकारी इंस्टीट्यूट एहि विधानसभा में नहीं खुलि सकलै। जे सरकार में रहला ओ अपना नाम से इंस्टीट्यूट अपन बना कऽ, अपन संस्था बना कऽ ओ अपन काज केला। और जब एक मिनट सर, हम एतऽ रोकऽ चाहब और ई विधानसभा अंतर्गत के बात नहीं छै, प्रत्येक कैंडिडेट के ई बात छै जे केओ कैंडिडेट बनै छथिन ओ सबसँ पहिने अपने विकास करै छथिन। अखन तक के इतिहास इएह छै, अखन तक के इतिहास इएह छै जे जे केओ कैंडिडेट बनै छथिन ओ अपने इंस्टीट्यूशन, मतलब देखियौ जेना हम एकटा अहीँके बिस्फीएसँ छथि, बिस्फीएसँ टच करै छथि ने ई फैयाज अहमद जी। कतऽ से छै? बिस्फीए से, तें नहि कहलहुँ, 10 साल रहला ओ। बिस्फीए से छथि। अखन अखन अपन मधुबनी मेडिकल कॉलेज बनेलखिन, लेकिन ओएह मेडिकल कॉलेज जब मधुबनी के मधुबनी विधानसभा में आयल छलै, जे उठि के चलि गेलै झंझारपुर, लेकिन एतऽ मधुबनी में ओ अपन बना लेलखिन। तऽ ई बात पर हम अहाँके समर्थन देब। आगे कहियौ। तऽ ओ छै, आब जेना विद्यापति के धरती बिस्फी मानल जाइ छै, आइ अगर ओकर विकास होइतै तऽ एकटा बहुत बढ़िआँ पर्यटक स्थल बिस्फीमे रहितै, जे ओ अखन तक नहि किछु भऽ सकलै। बिस्फीके जौं के तौं रहि गेलै, पर्यटक स्थल नहि भऽ सकलै। विद्यापति जी के जे जन्मस्थली छै ओ जौं के तौं छै, और बिस्फी प्रखंड के से विकास नहि भऽ सकलै। और खंगरैठा तऽ आइ शहर के रूप में रहितै। जाहि समय में ओ हाई स्कूल बनलै तऽ वहाँ स्वास्थ्य के व्यवस्था हुअके चाही, जे मिडिल में वहाँ से 10 नहि 12 किलोमीटर बिस्फी एतै तऽ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मिलतै। ओहूठाम बदतर हाल छै, कोनो व्यवस्था छै नहि, कोनो विधायक कोनो व्यवस्था एहि ढंगके केलकै नहि। कोनो जाँचके जरूरत हेतै तऽ दरभंगे जायके। तऽ ओहि ढंगसँ कोनो व्यवस्था एहि बिस्फीमे नहि भऽ सकलै विकासके लेल, आओर कोनो नहि केलकै। आओर एहि 10 सालमे तऽ किछु भेबे नहि केलै। एकटा रथोस घाट, जाहि पर पुल बनलासँ अनुमंडल बेनीपट्टी आओर बिस्फीके दूरी भऽ जेतै 15 मिनटके, जहाँ कि 10 सालमे बचौल जी वादा कऽ के गेल रहथिन कि हम जीतब तऽ पहिले एहि पर पुल बनतै आओर बेनीपट्टी अनुमंडल से बिस्फी जायके लेल 10 मिनट के रास्ता भऽ जेतै आओर विकास भऽ जेतै, जे 2 मार्केट ओहिमे जुड़ि जेतै, कमतौल आओर बेनीपट्टी। लेकिन आइ तक ओ पुल नहि बनलै। सिर्फ जहिना मोदी जी झूठ बाजि बाजि कऽ कि 15 लाख देब वोट लेला, आइ किछु बाजि कऽ कि हम विदेशसँ रुपैआ लायब, ताहि नाम पर वोट लैत रहला, तहिना बचौलो जी झूठ बाजि बाजि कऽ अपन 10 सालसँ अपन कुर्सी जमेने छथि। लोक अपन धर्मके उन्मादमे वोट दै छै, विकल्प छलै नहि। भाजपा हराओ आरजेडी जिताओ, आरजेडी हराओ भाजपा जिताओ। लेकिन एहि बेर प्रशांत जी तऽ मजबूत विकल्प देलखिन आओर कहै छथिन, आओर हमहूँ सब कहै छियै कि अहाँ सब आइ तक जे वोट दैत रहलियै वो धर्म और जाति के नाम पर दैत रहलियै, विकास के नाम पर नहीं देलियै, अपना बच्चा के नाम पर नहीं देलियै। एहि बेर कम से कम अपना बच्चा के देखैत एहि विकास के नाम पर अहाँ सब वोट करू, आ जो हमरा से लोग के अगर मिल गेल तऽ भ्रष्टाचार सबसे पहिले खत्म भऽ जायत। केकरो ब्लॉक जाय के जरूरत नहीं पड़तै, पदाधिकारी अहाँ के घर आबि कऽ काज करत। वाह, एकटा बात जे कहलखिन जे ब्लॉक जायके जरूरी नहि पड़तै, पदाधिकारी घर पर आबि कऽ काज करत। आब एकर तऽ ई जितला बाद ही पता चलतै। ई बातके हम रिकॉर्ड केलहुँ हेँ, आओर यदि अहाँ जीतै छी ई बात हम अहाँके सुनायब। आओर अहीँके नहि, हम ई कहबै जे पूरा बिहारमे एहि तरहके विधान लागू होइ छै तऽ हमरा बुझाइ सचमुच भ्रष्टाचार खत्म भऽ सकै छै। लेकिन की विश्वास छै जे अगर पदाधिकारी घर पर एथिन तऽ पाइ नहि लेथिन? 100%। अगर विधायिका चोर नहीं हो, विधायिका जकर ईमानदार रहते तो पदाधिकारी किया चोर हेतै? पदाधिकारी से विधायिका कमीशन नहीं लेते, आ कमीशन नहीं लेते तो ओकरे अनुमति पर वो आबै छै। आ जब उनके अनुमति पर अगर बीडीओ हेतै, सीओ हेतै, थानेदार हेतै, आ ओकरा से कमीशन नहीं लेल जेतै, आ तब जे वो भ्रष्टाचार फैलेतै तऽ 2 मिनट में ओकरा बोरिया बिस्तर बना देतै, दोसर चलि एतै। बहुत सुंदर। अखन हम सब विशेष बातचीत केलहुँ और खास करके विधानसभा बिस्फी के लऽ कऽ बहुत रास बातचीत केलहुँ। अब बात आबै छै जे बिहार में जहन चुनाव एलैए तऽ चुनाव के एकटा ऑप्शन लऽ कऽ जनसुराज एलैए। जनसुराज के एहि बेर हालांकि कतऽ तक लोग सपोर्ट करै छथिन, कएटा सीट जनसुराज जीतै छथि, अपन बहुमत प्राप्त करै छथि कि नहि करै छथि, से तऽ चुनाव के बाद के बात छै, रिजल्ट के टाइम के बात छै। लेकिन ई जे एकटा मोनोपोली लोकके बनि गेल छलैए जे विभिन्न मुद्दा पर अहाँके वोट लेनाइ, वोट गिरेनाइ, एहि पर की विचार छै अहाँ सब निश्चित रूप से कमेंट करब। और की बिहार में एहि तरह के बदलाव हेबाक चाही या नहि हेबाक चाही, एहि पर कतऽ तक हिनकर सबके एकटा वादा के निष्पक्षता रहते कि नहीं रहते, तकरो विचार अवश्य कमेंट करब। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।